अभी फोन करता क्या नहीं गेलिए। कनिया, सब भाई के बाप के जैसे ये तो काम कनी है विवाह के घर में है। हमर गरुआ कत कत दौगब ये तो तब न कनी हाथ बटा जेतै काम में। हम बूढ़ पुरान भेली। फोन तऽ केलिए तऽ कहलकै एबे, ओते दिन जबते तऽ कहते बोल पूरा दाना पानी खा लेलक। से तऽ हमरे दाना पानी खाला कि न थारी चाउर लके एतै। केहन कंजूस छै, कहाँ कहे कि एते तऽ कहते धरते तऽ कनी खा लेलकै तऽ कथी भऽ गेलै? ए तऽ हम बड कंजूस छी ने? नहि। न थारी चाउर लके नहि एतै तऽ ई कंजूस नहि भेलै, लेकिन हम बड कंजूस छी। एकटा हमरे घर के लोक रहतै आर ओकर कर कुटुम्ब नहि रहतै? और के बात छोड़ न, और आबू नहि आबू, लेकिन तोहर मताइ जे चलि जेतै ने तऽ बड़ नीक रहतै, बुझलह कि नहि? बड़ पढ़ल छह तोहर मताइ, तऽ हमरा कोनो चीजके धन फिकिर नहि रहत। राति हमर मताइ से ओहि बेरी जे आयल रहै तऽ कहियो धोया देलकै, हम तऽ कोनो नाम दस नहि लेलकै। ए, नाम जस नहि लेलकै? हम अभी तो नाम लै छियै कि समझी हमर खूम केलकै ढलकै तब ने हम कहै छियै। ओकरा कथी पहिले भेलै आबै लए बाबू? तऽ कथी भेलै तो नहि बुझबही बात, हटा। हम बुझू नहि जाइ छी। ये बोलू, सुनू ने। हाँ, देखियौ ने, ओकरा कहलियै कनिका घुमा देला कि जनकपुर, सेहो नहि जाइ। फोन कऽ के ताहिमे कहलियै। ए, केला होते फुसुर फुसुर करै छ? हौ बाबू, तू चुपा ना तऽ नहीं के ये बोलो हम की ठीक बात लगी है? पूरा ना सोच के आदमी नहीं लगी है। ये वो लड़का के बात हमरा ठीके लगी। आ बियाह के बाद घूमब तऽ कथी भऽ गेलै? नहीं, हमरा मन लागल जनकपुर घूम के। ए, कोन लड़का? आ ककरा देने जेते घूमा? बाबू, केकरा जोरे जेता? उ लड़का जोरे दिन नहि ठकायल है, तकरा जोरे कहै छलै जेबे घूमै लागी। ए, घूमा जाय, एको रति लाज शरम नहीं हो? साफ लाज के पानि उठा के पी गेल छै। ई पाखी कहलकै ने लड़का घूमे जाला तऽ उ बरखल के सामने जेबे अखन ता घूमे लागी, बियाह के बाद घूमब। ठीक है बात तऽ कहलकै उ लड़का, आ तू केहन दूर दूर भऽ गेला गे? कोन नक्षत्र में जन्म लेला, केहन भऽ गेलै? हम क्या नहीं गेलियै से तू जानबो नै? नहीं, ठीक है बात तऽ होइए बाबू, सही बात रहे तो नहीं सपोर्ट करै छी, नहीं जाय पड़तै घूमो। हाँ, ठीक है बात। घर से टप निकलो नहीं दियो, से बात बुझियो, बुझलो कि नहीं? हम जाइ छी 10 भाई के बैठा कऽ की केना करते से हम डिसीजन लऽ ले। होते कहि देते। चलू ई चलू। हम मंगनिए ला कहि देलियै बाप कहत ने जे बात रहत से बियाह के बाद घूमबै तऽ कथी भऽ गेलै? कुमारे में घूमे के चाही। सामान जते किने है जेना सभा के भोज होते, घर भरि लेलकै सामाने से। आइए, सामान बड़ी नीक ससैर घुसारि के धऽ देने छियै, कोनो बात जुगलै या? हाँ, बुझबे करै छली कि नौकर घरे बैठले है, कतनो जेतै तऽ लादि पादि कऽ अनलोडिंग कइए देतै। आइए, दरवाजा तक ऑटो वाला लाबि देलक अहाँके सामान, एक रति उतारि कऽ राखि देलियै तऽ कैले दौड़ल सुरंग पटबै छियै? ओते सामान उतारनाइ के 500 रुपया लेबै। लेबै? हाँ, तऽ लेब नहि? पूरे सामान उतार से देह दुखाय है, साँझ में पियब नहि? केना आन बिरान जोका करै है मर्दवा के साथे दिमाग। रे बेटा हमर भऽ गेलै बाबूजी के कते भऽ गेलै, हमरा लागी आन बिरान आ हम ओकरा लागी आन बिरान। हाँ हाँ, विदाई कऽ के लऽ जेतै ओकर बाबूए जी हमर बेटा के, बुझलियै कि नहि? अरे दमा उखड़ गेल। कमजोरी से, कमजोरी से की भऽ रहल है? दारू के नतीजा है, दारू के। हाँ हाँ, इएह दे हमरा सब दिना पैसा से हम जाइ छी दारू पी ला उठाऊ आ ई। कैले मांगे छै 500 रुपया? कैले मांगे छियै? चुपचाप रहू। मुँह कर रहते ही नहीं करे है। चुपचाप रहू, कते देबी? सीता माई के शराब पड़ल है की हरसठो झगड़ा होय के? बात कहिया। कहलहुँ माय। हाँ। कहलक कि जनकपुर घुमा दिया लागी। सारा अमेरिका घुमा दही ने, जनकपुरे के लिए के घुमेबी? के कहल कि जनकपुर घुमा दिया? गे तोहर पुतोह हुआ। जा अखनी, अरे बियाह शादी करके तब न घूमऽ जेबै। न उ हे, बियाह से स्विट्जरलैंड लऽ जाइ, स्विट्जरलैंड। ए चुपा न, केला ओते बजी छाउ, लइए नहि गेलिया ताले तू। हाँ, ले ना, हम चुपले छी, हम केला बोलबो? ले, चुप भऽ गेली। पहले वन हम सुनब नहि। हम अनस्वाद करै छी कि हम हमर बोली ओकरा अनस्वाद लगे है? चुप, नहि बजबो। बियाह से पहिले घूमै लए कोनो जरूरी नहि, बुझली कि नहि? बियाह भऽ जेतौ ने तकर बाद जे घूमै लए। बड जिद करी। लऽ जाही। आ चुप ना, बता जाएगा, बता बता। हे बेटा, बियाह से पहिले जगह घुमै लए लोग देखतौ तऽ कथी कहतौ? कहतै कि नहि निमन होइ लग कऽ के बियाह केने। अखनी तऽ ठीके ठीके अपना सब करि रहल छी ने, घिनमा घिन भऽ जेतौ एनामे। अच्छा ठीक है, तू सब नहीं कहै छी ने तऽ नहीं जब। तू सबके बात नहि, हमर परमिशन होतो, मतार से पूछ ले। अहाँ तऽ घर बर्बाद कऽ देबै, तेहन छियै, तेहन मर्दबा आगि लगाउ। ए भाई, बर्बाद कथी हो? तो बर्बाद भऽ गेल हो। मानू ओ लड़की दिया कथी कथी बजै छलै मुन्ना से? कथी हाँ, बाजै? पूछो कोनो बात। कथी बजै छलियै? तीन तीन टा लभर रखने है। देखी बुढ़वा के हमर खुशी एक रत्ती ला नहीं देखल जाय है। ये कैले हमरा बजा गेल, कते बढ़िया मुंह बंद करने चले मगर तू हमरा बोलबा दे छै। हम बोले ले नहीं चाहे छी। ओना ओना अपना जनते में मुन्ना के डटलिए बजै छलै ओना बात पर। हाँ। बुझली? हाँ, तऽ घर के लोग के इहे बात बजबाक चाही, बुझलियै कि नहि? लोग ओहिने बुराइ करैत रहे, कहे ने कौआ कान लग भगल तऽ ओकर पछाड़ी भागल फिरब अहाँ। हाँ तऽ जाइ छली बड़ी दूर तखन रे बात लिए बुआ के कहाँ तक। कहिया एकर दिमाग शांत होतै से नहि जानि। ओइ सर मुन्ना पताब हमरा पीत लहरिया, मन करे सर के मरते मरते नहीं हम ढक्कन बना देलियै तब कुछो हमरा कहते। देखी त बावलो जाके केना उल्टा सीधा बोली गई। रे उ लोग के काम ओहिने रहे बाजे के, ते खातिर कोई चोखनी नहीं जो घूमे फिरे ला, बुझलियै कि नहीं? सार सुप सुप कह के हमरा बियाह होय दे, रे। सबके बदला लेबै। ये न सुन न, हम कथी कहै छियौ? कथी? टेंडो वाला से बात कर लेते कि नहीं, भोज उज जे खुएबे त नहीं लगा देते तुरंते? अच्छा नहीं कोनो बात, हम जाइ छी बात कर ले, पुनते जाइ छी हम। जो जो बात कर। कहाँ एलै अभी तक? के घर से हम निकलि गेली, कते टाइम लगा देलकै। कहाँ एलै? खोल के घर से निकलि गेली, अभी तक नहि एलै। या एलै, या एलै। हमरा तऽ डर भऽ गेल छल कि कतौ पकड़ा उकड़ा नहि गेलै। चलि एलियै? हाँ चलि अयली, लेकिन एकटा बात, अहीँके बात पर ओहि लड़काके छोड़िके अयली। आब अहाँ हमरा जतऽ लऽ जाउ। हमरा बात पर अहाँ छोड़ि के एलियै ने, अहाँके कतहु नहि जाय पड़तै। चलू, हम लऽ के चलै छी अहाँ। अहाँ टेंशन नहि करू, अहाँके एहन ठाँव लऽ जा रहल छी ने, अहाँके कहियो कुछोके दिक्कत नहि होत। पहिने चलू अहाँ। आइ पाछी कतऽ जाइ छी यार? गे माय गे, हमर बातो नहीं सुनल गे। केना बियाह लागल में भाई गेल। आब कथी होतै? हमरा तऽ कुछो नहीं फुर रहा। केहन न कटौनी भऽ गेलै। बाबू, कनी आबू तऽ घरे। कथी भेलो? कनी आबत न, काम है, बड़ जरूरी काम है। हे हे, कहिया तोहरा घीचे छ हमरा? कथी भेलो? कोन बात है? हाँ? कहीं तो डर लगैया। कथी कहि तऽ डर लगैया, कह न। देखियौ ने बाबू, गेल छलियै भोरे भोरे खेत ला आ पाखी के देखलियै एकटा छाड़ा जोरे भगैत। हम कतनो बात करियै तऽ हमर बात नहि सुनलकै ओ। हे हे, ई की बात छै? हे, मानस भऽ गेलै। की बात छै रो हम? बाबू, आब कथी करबै? तऽ खोजबै ने पाखी के? कथी खोजबै? से समाजमे हम सबके कहि देने छलियै। आब केना हम एहि समाजमे मुँह देखेब? ओ बाबा, हमहूँ नहि जनलियै बाबू कि दिन ठेकल पर पाखी एना कदम उठेतै। वएह दिन राति लए हम डाँटैत रहै छलियै यऽ तऽ तोँ तोँ ओकरा छुट्टा केने रहै छलह। देखलह लापरवाहीके नतीजा। मन तऽ करे सार बेटी तोरे ओट बोट कथी। तऽ बाबू, हम कथी करलियै? हमे ओकरा भगा देलियै या? तोरे तोरे अति चढ़ाल पर भागल होत। तोरा ओकरा भरि मन छूट देने छलह, बेसी छूट एके बेर। बाबू, अपना जनतबे ने ओकरा नीके बुद्धि सिखबै छलियै या। आ दिन ठकायो गेल छलै तऽ ओकरासँ पूछै छलियै कि कोनो लड़का हुनकासँ बात करै छियै, तऽ कहै छलै नहि। आ से हमहूँ नहि जनलियै बाबू कि एहन काम कऽ लेती हूँ। है, एगो बात कर, अपना भाय सबके फोन कर, कहता अकेला हम बूढ़ में कतऽ जाउ ताकऽ। आब तऽ हमर पगड़ी खसाइए देलक। ठीके है बाबू, हम कहबै, लेकिन उ लड़का जे फोन करत तऽ कोन जवाब देबै? कथी कहै छै हमरा, हमरा तऽ कुछ नहि फुराइया। सर की करू नहीं करू, क्यों नहीं फोन उठा रहल है? हीरे बा एकरा भौजी लग करै छै कि बेजी। ओ भाई ओहो नहीं फोन उठा रहल है। एक बेजी आरो करै छियै। सारी भ की रहल है? ने ओ फोन उठा रहल है, ने ढौआ भेजलक है, ने ओकर भौजी फोन उठा रहल है। सर बात की है? जा बेटा, कैले मन रहल छै? कथी भेलौ? देखी ने माय, ओकरा हम 1 लाख रुपया देने छलियै राखे लागी, ओकरे अकाउंट में छलियै पठा देने। देखी ने, कभी से हम फोन कर रहल छी, ने उ फोन उठा रहल है, ने ओकरा घर के लोग फोन उठा रहल है। यार भऽ रहल है कथी? सर दिमाग नहीं हमर बेटा, ओते टेंशन नहीं कर, बुझले? ए बेटा, बाबू को देखली है कतौ? नहीं देखलियै हम गे। ठीक है, तू टेंशन नहीं कर, जो तू आराम कर, हम बाप से बात करै छी की केना है। 1 लाख रुपया वाला बात नहीं किन पापा के। अरे नहीं कहबै, उ बात कहबै तऽ बुझै छौ, ओकरा दिमाग नहि से देतै। ना भाई, एहि छै। आपके लागल एहि लगा हमरा बजबा। छोड़ ना भाई, कहलियै कोनो खबर मालूम भेलो तोरा? कोनो तोरा मौसी गाम दिसन क्या? हाँ मालूम भेल ग। कथी मालूम भेल ग बौआ? हमरा आरके तऽ फोनो नहि उठबै उ सब। लड़की तऽ फरार है तऽ केना फोन उठाए? अरे सही बात कहै छियै। हम मौसी गाम तऽ हमरा नहि मालूम, हम झूठ बजबा? है बौआ, झूठ बजै छियै? लड़की फरार केना भऽ जेतै? बियाह लागल छलै हमर बेटा संगे। नहीं ये विश्वास हमरा बता, जाओ ना पता लगाओ ना। नहीं रे भाई, ओहि दिना तोरा पर विश्वास नहीं केलियो, लेकिन हम गलती केली। सहिए बात है तब ने फोन नहीं उठबै है आ सब गोरा मोबाइल बंद कऽ लेलकै। सही है, हमरा सही बात बुझाइया, केना होतै लोक? एक बार कते फोन करी दे तो अपना मौसी बेटा के करी तऽ है करी तऽ करी तऽ करी तऽ करी। हम करै छियै। करी ने, करी ने, लगाबी ने, करी। लगियो तऽ पुछियौ तऽ कनि, हम सब सुनि लेब तऽ। लगला। हेलो हेलो। हेलो, केना बुआ रे? सही बात है, भाई गेलै? कथी भेलो? हमर बात तोरा झूठ लगी छलो? केना बुझेलो आब? माफ कर दिया भाई, हम डटलियै। नहीं नहीं, हमर बात तोरा कटाउन लगिया। जब भी तोरा सही बात कहै छौ तभी तोरा झूठ लगिया। किया नहि गेलियै रे भाई? साले हमर कापुत बेटा जे हो से कहै छलै लव करै छी, 6 महीना साल भरि सब लव करै छी। हम से तोरा कहै छौ 3-3 गो से उ लव करी तऽ तोरा हमर बात तोरा झूठ लगी छलो। तू तऽ ओहि बिना कहले ने, तऽ हम कहलियै ओहने फहरा उड़ैत रहै, बियाह दान लागि जाइ तऽ से सोचि कऽ कहलियौ। आब तोरा मन ठंडा बुझाया? अरे हमरा कथी मन ठंडा होत, जानते साले अपन। ये पैसो दो दे नहीं 1 लाख ये। अभी तक नहीं आले। रो इहो बोला खाइन देलकै। ओ जे चीजके शंका छलै वएह चीज भेलै। कथी भेलै? एकरे कहै है धान के धानो गेल आ न हाथ के पग हो। साला बियाह से पहले थे ओइ छोरी के अकाउंट में पैसा पठबै छलै, अब हम लोग दोसर छा दे तऽ नीक भेलो ने। भगलौ, देखी छी माई कथी बजियौ क्या? नहीं बेटा, ठीके बात कहियो, भाई गेलो उ लड़की दोसर संगे। भाई गेलै? बाप, अब की होते? आब कथी होतो, आब ले ना बाप के अल हुआ। सब कुछ तोड़ देबै, सब कुछ तोड़ देबै, सब एकरा करल छै बेनुआ। हर हर खट खट करते का लगा देतो। मारबो एक थप्पड़ ने तऽ पूरे मिर्गी रे बहा कर देबो हम। छोड़िए, खराब छलै तब ने भगलैया। ओकरा समझा ले। तू साले समझ तू समझावे के जरूरी हमरा नहीं है बुझली ने। ये छोड़ दी नहीं कहियो ओकरा टेंशन देखै छै कते भऽ गेलै। देखियौ देखियौ ने इएह दिन राति लए धियापुताके समझबैत रहली कि एके बेर 6 महीना हँसि बुझि लेलको ताहिपर विश्वास नहि कर तऽ सार बापो मतारिसँ बेसी विश्वास करऽ लगल छोरीपर। ले लापरवाहीके नतीजा भोग साले आब।